रामलाल छै रौ। रौ के छियै एगो? गाम वाली भौजी। हाँ। अथी रामलाल कतऽ गेलै? हम क्या ने गेलियै, रामलाल कतऽ हमर गेल छै। अच्छा लिअ, भरि दियौ ओहिमे 2 लीटर। कथी पानि भरि देब 2 लीटर? हे, पानि नहि। तऽ? दूध, दूध कहने छलियै ने। दूध? हँ तऽ। ऐ, हमरा कहाँ छै? ने भैंस छै, ने हमरा गाय छै, ने माल छै, कुछो ने छै। धू भौजी, मजाक नहि करू अहाँ हमरा से, बुझलियै? आइ मजाक नहि करू चौड़चन के सुनू दिन। आइ, हम मजाक नहि करै छी। अहाँ के कहलक ओकरा भैंस छै? भैंस छै हमरा कतौ गोहालियो लादि दुआरि छै किछो? मजाक नहि करू कहै छै ने। हे देखू, एतऽ हम गेल छली बिल्टू काका एहिठाम दूध लाबै ला। रामलाल ओतऽ कतऽ से ने कतऽ से पहुँचलै, कहलकै काका हौ, से भैंसी किनलियै, जा ने हमरे एहिठाम दूध लऽ लिहऽ। हम की करबै? देखियौ तऽ हमरा छै गोहालियो दुआरि आ कतौ सुनू। लादि आओर? तऽ हम कहलियै से हेरो, हम तऽ कहि देने छियै तऽ नहि काका, ए तू काका भऽ के हमरा एहिठाम नहि लेबह, गरीब गुरबा छी, से कहै छै। आब हमर एकर बातके हमरा कनि अथी लागि गेल, तऽ हम कहलियै ले, ओकर कहलियै बौआ छोड़ि दही कहिके, तऽ ओ तऽ हम घुरा देलियै, बुझलह भौजी? आ एतऽ चलि एलियै आ 2 लीटरके पैसो तखुनते दऽ देलियै छौड़ाके, से ककरो नहि दिहा कहिके। पैसो लेना यऽ? 2 लीटरके पैसा लऽ लेने छै। हमरा नहि छै भैंस माल बा, हम नहि करै छी मजाक। पुछियौ अड़ोसिया पड़ोसिया के, नहि लगै छै हमरा। अहाँ मजाक तऽ नहि ने करै छियै फेरो? कहै छी ने जे छै हमरा गोहाली दुआरि कतौ, देखियौ तऽ छै एकटा गाय माल कतौ बान्हल भैंस माल। हे भगवान, हे तऽ आइ चौड़चनमे तब कतऽसँ दूध लेबै हम? तऽ हम की करब? हम की लेबै, नहि लेबै, हम की करब से कहू ने। अहाँके दियादनीके बुझै छी ने, खटौसनी जकाँ करैत रहै, दूध लऽ के नहि जेबै? कथी लए ओकरा पैसा देलियै? ओना पीना हेतै, ओना कतौ खेलैत हेतै, सठा देना हेतै। आ हमरा तंग कऽ के राखि देलक। से कहलकै से चल ने हमरा एहिठाम, एना के करऽ लगला ने, कहै छै तोरा विश्वास नहि होइ छह तऽ पैसा खुनते कोन लाउ। जवाब हम एकरा देबै? या नहि छै हमरा, अपने भैंस छै, नहि गाय नहि छै। भरि के लाउ गा हमरा। रामो राम बा, यहाँ सब हमरा भैंस माल नहि छै, हम नहि बेचै छियै दूध। छेबे नहि केलै तऽ हम बेचबै की? पैसो लऽ लेलकै, आब दूध नहि भेलै। आब कतऽ चौड़चनमे दूध भेटतै आब ककरो एहिठाम? अहाँके बुझि सुझि कऽ पैसा दिअ पड़ै छै ने, खा गेल हेतै ओ ने, से कहू आब हम की करब? आब कथी करबै? हमरा संगे कहियो मजाक केने नहि छलै से हम कहियो हम झूठ बाजलू अहाँ आओर लए? नहि छै हमरा आ बया। चलू, नहि कोनो बात। आब यहाँ बौए लए लिखल छै तऽ की करबै? बौआ पड़तै, नहि मिलतै तऽ डेढ़ इंसान लिअ भौजी, चलै छी आब। की करबै? दुख मिल गेल तऽ की करबै? लेकिन नहि कहबै एहि दिन से ठकै लए। अहाँ आओरके बुझाने लगै छै आ दए दै छियै। हमरा कोइठिना भैंस छै आ गाय छै? किस्मतमे तऽ लिखने ने छै भैंस आ माल जे दूध बेचबै। कहिया ओ दिन हेतै? हमरा की जनमलै हमरा बजर खसुआ? हमरा लोकके वएह ठकलकै, लोक धुसतै निमनके। दादी। हाँ। हमरो 2 लीटर दूध दियो। 2 लीटर? हाँ। कतऽसँ देबो हम 2 लीटर दूध? हमरा भैंस माल कतऽसँ छै? देबो? आ रामलाल तऽ कहने छै जे घर पर गाय भैंस छै, एक रुपया एक गौ दाबी बाबू, चौचन गौ में बाबू, दूध लिअ। हमरा घर से पाइ लऽ लेलकै आ कहलकै घर जाओ, हमर घर से दूध लऽ लिअ। नहि छै कनिया, हमरा नहि भैंस छै, नहि गाय छै, नहि माल जाल, तऽ कुछो चौचन नहि छै। पाबनि में कतऽ से दूध मिलतै आब? तोरो से पैसा लए लेलकौ? हमरो से पैसा लए लेलकै। कह, की करबै? नहि छै हमरा, देखऽ तऽ छै गोहाली कतौ छै? तोरो से लाइते। कहै छै, औरो से पैसा लेने छै। केहन गेलियै गाँव, ककरा ककरा से लेना छै? हमरा तऽ ई दिमाग हमरा चटि कऽ ई कए गेल। की ए करबै? भगवान, ए बेटा से हम बिन बेटे रहबै, नि पुत्रे रहबै हो से मान सकी, ई मरि जाय बाबू, बजार हमरो खदुआ ठकि कतौ। लेलक। आब की करियो? आब दूध कतऽ से मिलेबै ई चौड़चन पाबनि में? जा, कोनो व्यवस्था कए लिअ। हमरा नहि लगै छै, भैंस माल छेबे नहि केलै, लगतै कतऽसँ? आइ ओकरा बापसँ भेंट हम ओकरा करा देबै कोखिमे। काकी, 5 लीटर दूध दऽ दी हमरा, बहुते हतार छै, ऑफिस जाइके छै। 5 लीटर दूध? हाँ। कथी के दूध देबो हमे? रामलाल पैसा लेने हो पहिने। भगवान हो, आब कोन उपाय हम करबै? बा, हमरा नहि छै बौआ। कथी भेल? भैंस माल नहि छै हमरा, नहि गाय छौ, नहि भैंस छौ। तऽ पैसा लऽ लेलको पहिने, कहे हमर भैंसी छै ओहि दूरा पर। पैसा लए लेलकौ? हाँ। जोखब के धुसिह, जे सखिया से मारिह जो। ठीक छौ, हम कतौ नहि छै हमरा कतौ भैंस माल। भेटतौ नहि तऽ हम ओते धुसबो। खाम के धुसिह, फेर मार के फेंक दिहे ओने। फेर बाद में नहि कहिया ओना। बज्जर हम जाइ छियै खसुआ ओतऽ। हे बेटा से हम बिन बेटे रहबै, ए सब निपुत्रे नीक। एहि दुश्मन मरि जाय कतौ से नीक। की करबै हम? 3 आदमी एलै दूधके पैसा लेलकै, ओ मारतै नहि, ओकरा पाबनिमे धोखा हेतै। बजर कसुआ हमरा की जनमल गो बाबू गो। एगो लोग मारि कऽ फेंक देतै, लोकके टका लए लेने छै। जाइ छै देखबै कोना छै छुतहर खा पड़ि गो। एगो 3-3 आदमीके टका लए लेने छै, हमरा भैंस लग छै। आ किस्मतमे तऽ बजर खसुआके छुतहरके छै किछो ने, दुआरि पर ने भैंस छै ने माल छै। ई जगह बहुत बढ़िया छै ना, कोई नहीं दे बाद में। लोग सब कहे जे पैसा कमाइए नहीं छै, पैसा तो रामलाल का रोड पर छीटल छै। बुद्धि लगाओ या पैसा कमाओ। भैंस छलै कहे ने पैसा लए लेलियै सबसँ दूध के, आय सदा रुपये जे कोनो टेंशन न। जे कोई ने करे से कमाल से करे छै रामलाल की, तब तऽ छियै रामलाल, नहीं तऽ भए जैतियै कमाल लाल। बड़ी काला दारू छी। मायके कहने रहियै दूध, माय जे बुझतै ने। हाँ माय लए तऽ गेले हेतै दूधवला सब। हमर माय तऽ तते चलाक छै ने, सबके फटकारि कऽ भगा देने। आरामसँ साँझ तलिक पीबै, आरामसँ साँझ खिना जेबै, ककरो एहिठिना पूरी तरकारी खा लेबै, सुति रहबै। रौ आइ रौ कहो रौ एतऽ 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 रे रे एतऽ सुन, दूध कहाँ देलही रौ? आय दूध तऽ कथी सूध बोध आय कथी के दूध हो? कथी के दूध? कथी के दूध? हमरा दूध ठकबै ला, हमरा दूध पढ़ै ला निकलबै रे। आय कथी के दूध हो? कथी के दूध अखुन दारू पियै छै? हमरा से तू 2 लीटर दूध के पैसा लेने छली कि नहीं? कहली कि मैं से ल लिह कह के। काका हे खाने खाना कन बोझा हम लाल कदू ई हम खेबै खाने कदे नहीं जे बूढ़ा आदमी दांत नहीं जाने। तोरा दारू पी, दारू दूध हमरा तू ठक लेला रे हमरा। काका हे एक गिलास ले लेना। एक गिलास, एक गिलास ठकबे हमरा तू। आय चल पैसा निकाल। आय हमर चुप ले कि नहीं चुप ले, ठकै छै हमरा तू ठकै ला भिड़ गेला। काका पैसा के दारू पी गेलियै। दारू रुक हम घेरियो खुन। रामलाल बच्चा खसा के दूध के लागी तू पाई ले। बाप रे बाप, आ त बस दारू पीबै छै। रुक एकरा छोड़बै नहीं आय। रुक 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 रुक। ए सुन, तू सब कथी ला मारे छै एकरा? चुप ना। 5 लीटर के दूध के पैसा ल लेने छै। हमरा ला से 2 लीटर के पाई ल लेने छै। ए हम कहलिए हमरे खाली ठकल के, ई त सारा समाज के ठक लेने छै। नहीं मारा ना, रुक हम मारे छै। दारू पिए छै। अरे वाला पाई लेने छलियै। ए सुन सुन एता सुन सुन एता तोरो सबके अब हम त ठका गेली। अरे चुप ना। अरे तू सबके सारा समाज के पैसा लाब, पैसा लाब। पैसा नहीं एगो दऽ दही पैसा, चल जेतौ। दारू 3 बोतल पी लिये गो। तोरा तते बजर खसल छलौ, झूठ किया बजली? घर में पाई नहीं छलौ। ओ काका आप कहियो ना बचा दे। तोरा बचा के कथी करबो? आय तू गोर लागली कल। एते सुन, एते सुन, एते सुन। हमरा पैसा दिया द। अच्छा हे जाओ एते सुन। तू हमरो ठकि लेलही, सबके ठकने रहै छै। पबनी के दिन एना काम करै छी, कहियो दिमाग में बुद्धि एतौ तोरा? सब एखन गिलास के दारू पी ले गो। फेरो बजै छै, फेरो बजै छै, फेरो बजै। हम नहि रहितौ तऽ ई सब चटनी बना दैतौ तोरा। आँय? छोड़तियै ने। आइ तऽ छोड़तियै एकरा। हमे अहाँ जाइ छियै पहिले ना। के तरह चुप बैसल छियै। हमे जाइ छियै घर से, मैं घर तऽ नहि पैसा आनि के जाइ। दए देबो। चुप। तोहर माय लखन पैसा सुन एतऽ। मैं गे। अरे चुप ना, चुप चुप, एतऽ सुन। देखी देख बौआ, चुप। हाँ। केना केना दारू करै गन्हाइ छै मुँह में से दारू। सुन एतऽ, हे बौआ, की करबह? आब देखै नहि छह, लेलटा बकलेल छै। भौजी ले गो, तऽ बकले भौजी। छै, ना, ना, घर छोड़ि जाउ तऽ झूठ बजने घुरतै। आइ उठ, एतऽ उठ, एतऽ उठ। आइ हमरा मुलका पिया गेल। देहो नहि समझै छै दारू पी कऽ अच्छा, दारू ए सुन सुन, तू सब जा, बुझला कि नहि? तोरा सबके पैसा घर में मिल जेतौ, हम मंगा देबै। आइया एतऽ भेटै गेलौ। आइ आइ ओहो चलि एलै। मैं गो। हम तोरा नहि मार, छोड़ि दह। बाहर के देबौ सबटा। हमरा घर पर गेल चले, ककर ककर टका लेना छी। जा, हम ए, किस्मत में बिना दिया भैंस पैसा। माल छेबे नहि करै। माय, हमरा 2 लीटर के पाइ दऽ दिअ, हम आओर किछु नहि जानै छियै। लगै छै बुझला। ए तू जा, तू जा, हम दिया देबै। ए कहि दह तऽ दिया देबै कहि के। दए देबै हम सबके अरे उठ, टका। चल उठ, उठ। ई पियै छलै तऽ हो दारू हम पियै कहै छै। छलियै सब टका लोक हमरा कहै छै कि भरि एहन काम करबी तू? नहि गो। भरि एहन काम करबी? कहियो ना। आइ हम नहि रहितियै तऽ पुछियौ एकर हाल की छौड़ा हेतै। तऽ जे सनकल गेल रहे, कहै छै मारि कऽ फेकिए देबै। नहि रहल गेल तब गेलियै खोजमे हमे। चल घर, चल आइ जांगे देबै। नहि मारियौ। पैसा अबे पैसा की केलही? की केलही टाका? ओ सबके टाका जे ओते लेलही टाका, की केलही पैसा? की केलही? अबे मैं गे पी गेलियै गे। सब पैसा सठा देलही जोड़ी डाबर से बेच के। हमरा चल घर चल, आइ घर में तोरा रिहबो या बनेबो है फांसी लटका के घर में मारि देबो। की कहली लोगन टाका लोग घर पर गेल। हाँ? की जानवाली हमरा? मरियो जोन नी पुतरे रहबै, मरियो जोन, मरि मरि जोन, मरि जोन। बाजार खजुआ रे, कोरि फुट्टा रे, हमरा की जानवाली रे छुतर गामे लोग हमरा ये ने हमरा उलहन दैया। अब ने मैं कहियो ने गे। भर कहियो लोग के पैसा ठकबी? हाँ, ले कहियो दारू ने। पीबी। कोई ना अब छौ, अब कोई ना दुआरि पर बा भैंस बान्हने छौ आ गाय, लोग के गाय भैंस के दूध ले आनिह पाबनि में ठकना पूरे। की करबै हम? एकरे संताप से मरि जेबै हम दिन। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, हमरे जगह ठक पानी नहीं करब। मेहनत कए कऽ, परिश्रम कए कऽ कमा कऽ खायब, ओहिमे वृद्धि हैत कि नहि मायगे? ककरो ठकि के कोनो फायदा छै? नहि। आ कमैबती, झूठ नहि बाजती। ओकरा चौरचन पाबनि सब कहैए, तू कहली 5 लीटर देबौ, 2 लीटर देबौ, 3 लीटर देबौ, आ तोरा तऽ दुआरिमे भैंस माल खाला ढुकल छौ। किस्मतमे छौ लिखल है ने, छौ है ने, छौ दुआरि पर लोक कहले ठकली पैसा। ठकबै तऽ हमरे माय जकाँ मारि के धन्यवाद।